डॉक्टर साहब लग जाइ छी, कनि देखा लै छी कतऽ छथिन। हँ, डॉक्टर साहब नहि छथिन? नहि छथिन, पूजा करल गेलखिन। बैसू। हँ, की कहै छै से हमरा कनि डॉक्टर साहब से देखाबैके छै। बड़ जोर माथ दुखाए लगै, फटल जाइए। बैठू ने, आबि रहल छथिन। ता पुर्जा कटवा लिअ। हँ, लिखू। नाम बताइयो। मनसुखी। मनसुखी। घर? घर, घर भेल भदरपुर। भदरपुर। चलू, कथी कथी होइए? माथा दुखाइया, देह हाथमे ताकत नहि बुझाइया, बार बार लगैया चक्कर दैया। ठीक ठीक है, बैसू अहाँ। ठीक छै। अबैया डॉक्टर। डॉक्टर साहब जल्दी औथिन ने। हँ, अइथिन, अइथिन। साला, इतना पेट खराब है, भिनसर से लेके 10 बेर पैखाना गए हैं, फिर भी कंट्रोल नहीं हो रहा है। कंपाउंडर। जी सर। क्या गो परसेंट आया? सर, अभी तो 1% आया है। अच्छा, ये आप परसेंट हो? हाँ हाँ। यही परसेंट है। क्या नाम है, कहाँ घर है? ये घर बलभद्रपुर। बेलभदरपुर है? हम्म। बाप रे, बाप रे, बाप रे! क्या हुआ डॉक्टर साहब? अरे बाप रे, बाप रे, बाप रे! क्या हुआ डॉक्टर साहब? क्या हुआ सर? अरे बाप रे! अरे, रुको रुको, बाद में देखेंगे। हमको झाड़ा लग गया। आ डॉक्टर साहब नहि छथिन? नहि छथिन। आँय? नहि छथिन। अरे वाह, तखन तऽ हम मरिए जेबै आ, कोई दिक्कत? हम हुनकर कंपाउंडर बोलै छी। अच्छा, अपने कम्पाउंडर छियै? जी जी जी। आ कहलहुँ कि हमरा जे छै से, हँ, हाइड्रोसिल के ऊपर बड़ दर्द करैए। अच्छा, ठीक छै, बैसू। नाम बतबू। अरे बैसबै। हँ, नाम बतबू ने। आ लिखू। बोलू। आ लिखू, छेरन दास। शेरन दास। हँ। घर? घर। हाँ। हँ, घर भेल चनपटिया। हँ। चनपटिया। हँ, आ पोषक सेहो लिखै छियै? नहि नहि नहि, बस एतबे लिखू। ओतबे लिखै छियै। ठीक। आ, हाँ, अरे बाप रे, फिर पेट गुड़गुड़ करे है, गुड़गुड़ाई। कंपाउंडर। जी सर। क्या गो परसेंट आया? 2% आया है। अच्छा। आ डॉक्टर साहब, प्रणाम। खुश रहो, खुश रहो। क्या दिक्कत है? आ दिक्कत है, हाइड्रोसिल के ऊपर में जो है ना, हाँ। बड़ी तनकता है। अच्छा अच्छा। आ, आ, डॉक्टर साहब, का हो गया? अरे वाह, ए डॉक्टर साहब। रुकिए रुकिए रुकिए, बस बस 2 मिनट में हमारा अरे ना, हमको दो तो मिनट में हमारा अरे वाह! सर को क्या हो गया? बार बार आते हैं, जाते हैं, हमको भी नहीं मालूम है। रात में लगता है सर जो है ना, बाराती गए थे ना, तो खाना उना खा लिया होगा ज्यादा ना, तो इसी लेकर के थोड़ा दिक्कत हो गया। अरे बाप रे बाप, हम लोग तो मरिए जाएंगे। अहूँ पेशेंटे हैं? हँ, 2 मिनट चेक करै छथिन, बस दौड़ के जाइ छथिन। 2 मिनट चेक करै छथिन, दौड़ के जाइ छथिन, पता नहि। तऽ अहूँ के इलाज पूरा नहीं भया है? नहि, बड़ी देर से हम बैसल छी एतऽ। अरे मोन बाप रे थाकि बाप! गेला। आह, अरे बाप रे बाप! कंपाउंडर साहब। जी सर। कते देर में आएंगे? वो अभी तो 5 मिनट तो लग जाएगा। पाँच 5 मिनट लग जाएगा? जी, हमको लगता है जो पेट जो है ना, पेट खराब हो गया। माथा लगे फाड़ने जाइए। कंपाउंडर साहब, अहाँ छियै? डॉक्टर साहब कतऽ गेलखिन हन? डॉक्टर साहब कुछ काम से गलखनी, आबैया। कनि जल्दी हमरा ठीक है, जे पर्चा कटा लिअ, बुझलियै? आबै छथिन डॉक्टर साहब ने, तऽ पर्चा कटल रहतै तऽ की कहै छै, दिखा लेब। दूर जाउ, घुसको नहि, हमरा बैठा दिअ। पर्चा कटा लिअ ने। हम रेगुलर के पेशेंट छियै, सब दिन आबै छियै। कहियो चलू, माथ पिराइ छै, ठीक। कहियो पेट पिराइ छै, कहियो डाँड़ पिराइ छै, कहियो हाथ पैर पिराइ छै। डेली एतैये से इलाज करबाबै छियै? हँ, हुनकर सब दिन के कस्टमर हम छियै। हाँ, सब दिन के। चलू, ठीक छै, आबैया। हेलो। हेलो। सर बोले जो 3% जो है ना, क्लिनिक पे बैठा हुआ है। अरे, बैठा हुआ है तो हम क्या करें? आएं? हाँ, तो कितना देर में आइएगा? क्या कितना देर में आएंगे? अभी लगेगा आधा घंटा हमको। आधा घंटा? ये जो है ना, एक हाइड्रोसिल वाला जो है ना, वो बहुत अहुरिया मार रहा है। अरे, उससे ज्यादा हम अहुरिया मार रहे हैं। साला मेरा पेट खराब हो गया, हम मर रहे हैं, हमको टेंशन ही नहीं है। हाइड्रोसिन वाला को क्या करे, हाइड्रोसिन को काट के फेंक दो, ऑपरेशन कर दो। ठीक ठीक है, जल्दी आइएगा सर। ठीक है, अभी हम शौचालय में बैठे हुए, तंग मत करो। ठीक ठीक। अब लगता है कि मूड फ्रेश हो गया। अभी भी पेट चढ़ले लग रहा है। खैर पेशेंट सबको पहले देख लेते हैं, उसके बाद फिर आएंगे पैखाना करने के लिए। आहा, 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 आहा। कंपाउंडर जी सर। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब आइए बैठिए सर। ये हमरा हमरा बड़ कसट है। ये सभी का जो है ना सर पुर्जा है। अच्छा, आप पुर्जा जो है पुर्जा पढ़ के इन लोग को जो है इलाज चालू कर क्या दीजिए। दिक्कत है? ये पुर्जा है। डॉक्टर साहब ये हमरा पहले देखिए ना। अच्छा, दौड़ के चलि जाइ छी, आधा जाँच कऽ लै छी, चलि जाइ छी। आँय, आइ हम बड़ी देर से बैठल छी। अरे बाप रे, बाप रे बाप रे बाप। यौ ओ डॉक्टर डॉक्टर साहब, साहब, डॉक्टर हम सब के छी अहाँ यौ? अपने कसरत समझ रहल छी। बाप रे बाप, लगे एहिठाम मरि जायब। अरे बाप रे यौ डॉक्टर साहब, बाप रे, यौ डॉक्टर साहब यौ। लगता है पेट में हगा गया। अरे बाप रे। सुनिए ना, सुनिए ना, आप लोग जितने भी परसेंट है ऐसा कीजिए 2 दिन बाद आइएगा, हमको खूब पेट खराब है। भागो भागो भागो, चलू बाप रे, डॉक्टर लग दवाई लऽ लेम जाइ छी।